दिया भक्ति के दान जगदम्बे, हम जेबै कतऽ हे अम्बे। पुत्र गलती करै छै अनेको, किन्तु माता ने लगबै छै एको। दिया दिया सहारा हे अम्बे, हम जेबै कतऽ जगदम्बे। हे माता रानी, हे माता रानी, कल जोड़ कऽ विनती करै छी। अखने भरला दसैँ चलै हे, सबके प्रणाम करै, सब देवी देवता के प्रणाम करै छियै। हमर बेटा आ हमर देउर संगे गेल है मेला देखऽ ला, ओकरा कनि सद्बुद्धि दह जे नीमन रहतै, केकरो नजर नहि लगै डाइन जोगिन के। आ हे एहि साल एहि छौड़ा के बियाह कराइए दह, लड़की नहि मानै छलैया लेकिन मना दह। हाँ एहि बाजी जे बियाह भऽ जतै तऽ की कहिया पौरका दबर दसै ने खसी चढ़ेबो तोरा। गोर लगै छियै, जय माता रानी, जय माता रानी। झिझिया खेला चलू सखी मंदिर के आर, कखने तक दुनिया मार गोरहन जात। आई आई झूठो के ला डांस कर छी, चलू ना वो तो बाहरा सबको मिल के झिझिया खेलब त जइबे की, चलू ना। आई आई हां आ ई वाला पिहर के जइबा, ई आग नहीं लग जती कतौ? कैला आग लगती है कथी, हम झिझिया में जइबे मन के लगबल बड़का झमफाल पिहर ले छी कार्टून कहां के। उहे त अहाँ के त छज वाला मुंह हब नहीं, पेरहब नहीं, आई, सब आई। दूसरे के दूसरे करबी ना। ये अयन कथी का पास्टिंग कर छी, सब चीज ओरिया लेन छै, अहाँ सब अयन रेडी होय चलिए, देखियो ना कथी आई। बियाह में जाई है ई पेन के कोनो झिझिया खेल जेतै, एनन के डांस कर झिझिया खेल चल सखी मंदिर के ओर। क्यों बनमान सन के मुंह कान लगे देखियो ने ये क्यों ना तहां से सुंदर है। चलो जल्दी चलो ये खैर लकेश के देखै छियौ तभी से कथी कथी देखै छै तू एना केला कर छी? हमरा ना तोरा जोरे जाही के नहीं छलिया, बुझला? कैला तोरा जोरे गेलियो हां? हां। नहीं घूम देला, नहीं कुछ खाए पिए देला, एक पान तक नहीं खाए देला तू। त तोरा कथी छोड़ी मुगी जरे घूमे ला जाय देबौ? हां छोड़ी तार ओतहि ही जब पकड़ के कहू दू तीन थप्पड़ जे दैतो त के औ त बचबै जा। अपने मने क्यों थप्पड़ द देतै? आय कोनो छोड़ी के जे नहियो कथू कर तू छोड़ी को फंसा देलको तब रुमाल बड उड़बेला चाहै छलियै। देखो अपना तुरिया के छड़ा जो रहती गेल हाँ। त मन से घूमती आई, बुझला? नाच देखती आई। हम तोरा कुछो नहीं कहबो, हम बेकार में बहस करै छी, जाइ छी माय के कहबै हम। तोरे माय त कहलको हम आ जाए चलैला। कैला भूत लागि जाए ते हैं? उहे द्वार त कहलको, कहलकै काका रहते साथ में त देखभाल करती। गोर लगै छै, चुपचाप घरे चल, तोरा से बहस नहीं करबो हम। देख, भूत लगते रही सब दिन। ओते नहीं पीतो, जिलेबी लके जाइ छियै आ घरे आराम से बैठ के खायब। चुपचाप ठूस, अपने ठूसला जिलेबी सन्नेस की ललके बड़का जिलेबी जिलेबी घोसने आवत है। मारबो तारे के पेड़ा ने। ये कौन गीत गाबी कहू ना, बढ़नी वाला गीत गाओ ना यार। ये जल्दी बढ़नी है। हाँ। भारी लोग तो शुरू करू ना। अही सबके याद है। वो वाला छोड़ू, ई वाला गाओ। हाँ। माथा के झिझिया बरई भूका भूक हो धामी, झिझिया के बाइन द। ये आई सुनो ना धीम की कथी अनसा सास के बजै नहीं ना। ये हाँ अनसा अपना सास के अपने बजा दियो ना, हमर बात नहीं मानी अहाँ देखो के भौजी सास। कह दै छी ओहन मजाक नहीं करू हमरा से, नहीं त हम अखने भागि जायब। ये ला ये। चलि जायब हम घरे, केला ओहन मजाक करै छी? नहीं झिझिया के ये सुनतै। ठीके बात कहै छी, अहाँ के सास त घर में हमर साथे भेलुए नहीं चुप करे। ना। अपने जाउ ना। ये जाउ ना सास के बजा के लाओ ना। जाउ ना, वो आबैत रही ने तारा नीक लगैत रही, गबैत रही झमटगर से। नहीं, ये हम नहीं चुप होबे कि नहीं? आई आई अखन तक कहै छी त बड़े दिक लगै है, आ बियाह होत त साउसे होत नहीं। देखो हम कह दै छी अहाँ के, हम नहीं करबो ओकरा जुरे बियाह, ओहन भूता बाजरे। ये है हमर देउर बड नीक है, ओना नहीं बाजू। तो जाओ ना पूजा करूगा ना देउर के, मटिक मटिक के चलित रही है मुगिया बाजक। गांव घर के सब लोग चल गेल है मेला देखे लागी, जाओ ना बजा के अनगो नहीं बढ़िया लगे। चल ना। लुया चलते छी, दूर जाओ। ओई खिड़की दाने ताके एक गनिया, ओई खिड़की दाने ताके एक गनिया, बान्हा बान्हा हो धमी बाबा अपन झिझिया, बान्हा बान्हा। लगबै ससुर आ कहै काका। त ससुर त कके भेलै ना। जा। चारि आदमी झिझिया खेलै छियै? आँय? नहीं कोई है, सब कोई चल गेल। ए, कनिया। जान हमरा भौजाई के बजा के लाबि ला त बढ़िया लगता। आ बीच में काका के केहू नाचला एकदम शोभा बढ़ जाए। नहीं अथी बात अथी जाओ ना तुम कहाँ अपना माई के बचा के लेना। हमरे भरोसे छलिए ये कहती ना अहाँ कनिया के कखन से कहै छी जाओ बजा के आन, अहाँके कनिया मानबे नहि करैया। चुप ना होता अहाँ के साइन कहलिए अनसा के ने बेर नाच देखली पहिले बजा के लू ना अहाँ के माई गीत गायता हमर ननद नाचतै जा। हां सही छै। कनिया बजा चलो ना। बाना बाना हो धमी बा काका अपन झिझिया दुनिया नजर लगा दे एक बेरिया, दुनिया नजर लगा दे एक बेरिया, बान्हा बान्हा हो धमी बा भैया अपन झिझिया। जी खाना करू कि कथी करू? चलि गेलै बुढ़िया दाइ जकाँ बैठ कऽ झिझिया खेलऽ ला आ अकेले कौआ काठी भेल छी ने छोरा सब एलैया किछु नहि पुराइया। बाप रे माय गे माय आबि गेलै आबि गेली बौआ जी एतनी टा के छल भेल कि नहि? पूछो नहीं तोरा हम कह दी छौ। हाँ। हमरा जे आप कतौ पठे है ना हाँ। ए बुढ़वा जोड़ा नहीं कैला रा- वो एक के पेला रे दुनू बाप बेटा कैला लड़ै छी कहलियै सब जरे जरे जइयो मेला देखा दियौ। त ल गेली। कथी भेलौ? देखू ई हाँ ने हमरा कतौ घुमा देलको हाँ। ने खाए पिए देलको हाँ। बुझले ने नाच देख देलको। कहीं ना छोड़ियो बात नहीं कर देलकै गा। कैला मारै छियै यै? धिया ओकरा पुता चाही आयासी। कोनो आयासी नहीं देख बेटा। देख हम बच्चा नहीं छी बुझले। देख बौआ गार्जियन जाए है संग में ना त बच्चा के निमन से जाए के चाही। निमन से? हाँ। देखी ई केना कर छलो हमरा मेला में। हाँ। एना फसै ने हो। हाँ। आगे चल चल अगाड़ी अगाड़ी आ पछाड़ी पछाड़ी हम चलै छलै पूरा मेला के आदमी सब हमरा सबके देखी छला। आइया ई कोन काम अहाँ के लिए आइया? माल जाल के देने छलियै सारा का होगा जे डोरी पकड़ने छलियै यार। अरे भाई के अपने कहले छलियै अपना साथ में लके जाओ देखा दे मेला। त साथ के मतलब जरे जरे जैतियै। हम त जरे जरे लके गेली रे आ नहीं लके जैती त साथ के कत्ता भूत प्रेत लगता कत्ता मरते केओ कोनो था पता नहीं। तो बात बजै छी। आ तू बात बज घाट निक लगै छै। कथी लऽ कऽ एलियै? जिलेबी है। जिलेबी है। जाओ जाओ जाओ। अहाँ बेटा के आयासी चाही पठा दियौ अब अकेले। जा नहीं से। तहु जब बुझै छी ओहन तिनका है त कैला नहि नहि के बात में लागि जाइ छै। बस भ गेलै ओकर बात नहि करू। सुन ना उ सब झिझिया खेले होय के हाँ। तोरा कहलको आब गजिया में खाना चढ़ल है देखले भौजाई कूदै छल उहा। माय हाँ। भौजाई के बात छोड़ ना अनसो खेली है। ए यहाँ हाँ अनसा कहै छलियै जे माय के पठा देते गते हम न सुन। ठीक है जाइ छै हाँ गाछ के कनी बंद कऽ देबा तब आयब होतै? होतै, होतै। ठीक है ले तुरंत जाइ छी। आइ अहाँ एलियै तऽ काकी के लेले नहि आबऽ भेल हो। ये हम जैतियै माय जरे नहि तऽ हमरा नहि आबऽ देतियै हमरा कहतियै अहाँ घरे रहू। आइ अंसा अहाँ काकी के ला कहै छी? चुप कहि दै छी। देखी देखी केना कहि सब केना दिन जे कहने गेलियै? छी से कहू। आइ राति हमरा मोने नहीं लगी हो कोई हबे नहीं है उहे तऽ सब गांव के लोग सब आब झाड़ि देखियौ के चलि गेल। हमर माय एतै तऽ हमरा घरे भगा देती भागो। तऽ अहाँ नहि गीत गबै छी नहि कुछ तऽ कथी करबियै ने? थप्पड़ थप्पड़ करी भागो। गदैया है लेस कऽ करा छह बैठल मुड़ी पला के नाचा चाही ना। नचलकै कनी देर धऽ देलियै आब गीते उते नहि होइए यहाँ एबे नहि करै छी सबेरे। दूर तोरी के हमरा तऽ गेला बेटा कहला जे अनसा कहलको माय के पठा दियला तब हम एलियै। खाना छलै चढ़लै देखै छियै नाचै एलै आ दाइ हमर नाचल नहि होई उठै ओय है हम आइ हमरा नहि होई नाचल हम नहि अनसा ये बड़ा नीक धबर धबर नाच। जाउ केनिया कथी? अहाँ के बोली सुनि कऽ हमर खाना चढ़ल छलैया तब कहलियै जाइ छी कनिया के इच्छा है तऽ हम नाचि दै छी। कनिया देखियौ अहाँ ना। मुड़ी पकी हम ली। हमरा ओते कहाँ बैठती हो? हैं क्या लेबलू ना? या रसीली भौजी भोकी। ये my पुतहु जरे बड़ फुसराहट कर छै हमरा जरे कहाँ कहियो ओना तो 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 छै हमर पुतहु छै आइ लड़ला खाली रहै छी। भौजी हम जाइ छी घरे। कैला बजेला हा त तो रहबा नचबा। तू कैला हमरा कहै छै पुतहु पुतहु? होबा वाला छै ने काल्हि तऽ भइए भऽ जेतै तब ना। उठ उठा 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 जाय हो झिझिया मैया। एक बार छिपुरी पकड़ लेना। पकड़ू निमन से पकड़ू। हाँ पकड़ लिए? हाँ छोड़ दू? हाँ छोड़ दियो ना। हाँ ले। हाँ या कनी कनी निया बाजा घर ने लागि जाते। भेल चलो ठीक छै। हाँ हाँ अहाँ शुरू करू का। हाँ तोहारे भार कनिया है बारहम बाबा जी झाड़ी बनलियै हो बारहम कियो ने जाने एना का करन बरहम बाबा झिझारी पारा होइयौ आशा भारा आब कथी भेल? बालक कथी भेल? कथी भेलियै? कथी भेल है? सिखबै छै, हाथ दुखा गेल। कोनो बात नहि, हाथ नहि पकड़बा। धिया पुता देखा कहिया कोना लगै छी भाव बियाह होत।